संगे कही छितराओ न जुल्फों को वो बादल रूठ जाएगा, छितराओ न जुल्फों को वो बादल रूठ जाएगा, समर कर देखोगी आईने में दर्पण टूट जाएगा। ऐसी कातिल निगाहों से मत देखो जानम, वरना हम जैसे बूढ़ों का भी पसीना छूट जाएगा। गोटे गोटे के बियाह भ गेलै, हाथ उठाओ त भ गेलै, माने बाकी सब अपनो काका कुमारे छियै, बियाह भेलहा के हाथ हम कहलियै उठबल, अपने सबके तऽ नहिए भेल है। सही बात छै, निश्चित निश्चित हमरे जकाँ कुमार छी अपने। आ किनकर किनकर नहीं भेल हाथ उठाओ त रे छौड़ा रे, ओहि कात बापो हाथ उठेने छौ, कात तहूँ उठौने छी, दुनू बापू तऽ के भेल? जिनकर बियाह नहि भेलै भगवती कह देती, लेकिन हमर भेलै तो या भोगि रहल छी। एक बेर चटनी वाला बाबा लग गेलियै, चटनी वाला बाबा के सुनलियै चिन्हलियै, निर्मल बाबा, वो समोसे किस चटनी के साथ खाया था, लाल चटनी की। ओहि कृपा वाला बाबा लग गेलियै, कहलियै कि बाबा 25 बरख भऽ गेल हमरा बियाह के, आइ तक कनिया कहियो हँसि के नहीं बाजल, आ जहिया हँसि के भोरे भोरे चाह देलक तहिया कम से कम 10,000 के चुना, चाहे तो नैहर के तैयारी केलक या नहीं तो कोनो गहना गढ़ौलक। ई की बात छियै? कहलखिन कि जे कहियो कनिया हाथक खेनाइ के तारीफ केलियै अहाँ, बड़ाइ केलियै ये? हम कहलियै नहीं बाबा। कहलकै जाओ कृपा वहीं अटकी है। हम ओही ठाम से नियारि के गेलियै जे कनिया जे बना के देते, आक धतूर जे दे बना के, बड बड़ाइ करबै। गेलियै तऽ घर गम गम करैत रहे, हम गेटे पर से बड़ाइ करऽ लगलियै जे आह आइ हमर लक्ष्मी खुश छथिन, आइ आनंद करने छथिन। भोजन लऽ बड भूख लागल अछि, बेचारी परोठा आलू हलर परोठा आर किदन किदन सब देलकै। हम एक करके खइए कहिए कि बाप रे बाप, एहि हाथ के धन्यवाद, मन होइए एहि हाथ के चुम्मा लली, एहि बनौनहारि के चुम्मा लली। हम एम्हर वर्णन करे तऽ हमरा पीठ पर एगो बेलना लगा ठाढ़, हम उनटि कऽ तकलियै तऽ कहलियै की भेलियै? कहै छै रौ बजर खसुआ, 25 बरस जे तोरा कऽ के हम ठुसौलहुँ तऽ आइ तक मुँह से कहियो नीक गप नहि निकललो। आइ की तऽ फोरन जरल अछि, काल्हि की तऽ मरचाइ जे बेसी पड़ि गेल अछि, आ आइ हमरा रवि छलै, कने मोन खराब छलै, आ बगल वाली दीदी जी जे दूगो परोठा देलखुन तऽ हुनकर हाथ के तोरा चुमा लैके मन करै छौ। तऽ से कहलहुँ जे जिनकर बियाह नहि भेलै से ई सब चीज सीख लिअ, कनिया लग कोना बजबै।